आम बड़ है। हाँ, देखै तऽ छियौ, बड़ आम फड़ल। बुढ़बो नहि है। आ ई बुढ़वा आम के मोट वाला बुढ़वा नहि है। ई आम के चल, चल। ई आम बड़ मीठ लगै छै। देख ले कनि एने ओने। भाइ रे, सुन ने, चल, चल। तऽ चढ़ि गेली रह, हमरा काम है, चल। लाम लाम लाम, हाथ लग, हाथ लग। घर में देख ले तो, या जल्दी आ, जल्दी आ, तोड़ तोड़, जल्दी जल्दी। बेसी नहि तोड़िए रे, नहि तऽ पकड़ा। ए बुढ़वा देख सकते थोड़ी ना, ऊपर में बैठ के खाइ छियै, पता फिर कोई नहीं। बड फड़ल है। झोरा नहीं लाबने छी, झोरा, झोरा में तोड़ के लऽ जैतियै, झोरा नहीं लाबने छियै। ए ओतऽ ऊपर का देखै छी कविता के। हाँ, ओकरा तोड़, हल्ला नहीं कर तू, तोड़ तोड़ के ला, हम ओतऽ बैठ के खाइ छियै। की आब देखबो करै छी नीचा से, अगर एतौ तऽ हम कहबो उतार उतर जाब। की तू तोड़ ना, ओहिठाम से ला ना। कहाँ देखै छियै एकोटा? सबटा ऊपर ऊपर जो है। तोड़ ना। हमरा डरो लगे है भाइ। ए डर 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 तर नहीं कर। बुढ़वा चले तो फेरो देखै छी, एक खराब आदमी है, मुच्छर बड़ खराब आदमी है, बुझै छियै, देह से लगे मारऽ लगे। कतऽ ढुकि गेलो रो, बड़े काटो जोर जोर से। जोर जोर से काटो। हाँ, कतऽ ने कतऽ ढुकि गेल हो ब्रेक पर। अरे साथे ले बुढ़वा, भाग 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 भाग। सबटा हमर नाम के सत्यानाश कऽ देलक चट्टा सब। टुकड़ा भेल ने सार लुटै ले आबि गेल रे। डकैती भऽ रहल छै की रे चट्टा सब? या सार सब के सब जी, सब सार के हम एकटा नहि रह देलक साला सब, बेईमान सब कही के, चोर सब कही के। एकोटा गाछ पर नहीं रहल। हम देखियौ तऽ हम जरा झाड़ो झपटा फिरऽ नहि जाइए हम। आय डकैती भऽ रहल छै, सार सब घर में आगि लगा देबै चोट्टा सबके हम। आब की करू हम? हमरा तऽ जान पे पड़ा देलक बुझाइए। हो बाजी, आम के आब कोनो उम्मीद नहि छै जे घर लऽ जायब। की करू नहि करू, एना नहि होतै। आब हम की करू? हाँ, एगो तरीका है। कते हम परेशान एकरा सब से रहब। जाइ छी सार के सब पर हम दवाई छीट दै छी आ देखै छियै कोन सार खाइ छै आ केना आ जे खेतै उ सार जेतै टिंग पोड़ी। कहू तऽ कते बेटा बेटी से बढ़ि के एकरा पालने पोसने छियै, तब देखिए, आहा, कते सुंदर आम फरल छै, तेकरा सार सब सब लुटि लैये साला सब चट्टा सब। आब जे एला बाप के बेटा से के को हमर आम देखै छियै हम। एहि सबके दुखर न ली, देखै छियै हम के खाइ छै आ जे झलक गेलक बुढ़िए ने जात। ले खाइए आप बाबा के ढूला ले। खाइए आप, तब पता चलता सरवा सबके। ले खूब बापे के आम क्यों खाइए को तो ले। ले, हाँ। आब एलै, आब पता चलते। हम चलै छी आब, देखै छियै के आबै छै, खाइ छै आब सरवा सब। हमर छुटि गेल कानक बाली आमक। हे, केकरो आम नहीं फरल आ ई बुढ़बा जे है मुछर बुढ़बा, पता नहीं कतऽ से लाइल ई आम के गाछी, केना लाइल है, तो मारे है झखरल। आर बुढ़बा के चलते पता सार सभे आम तोड़ि लेबै। अरे बा, अरे वो अरे बा, देखे में बढ़िया लग छै सार भीतरी से खटाल के छै तू हैं नेमो जका तो दोसरे टाइप के स्वाद लगे छै आम के। बाबू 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 दर्द करियो दे अरे भाग गए बाबू दर्द कर लागल बड़ी जोर से भाग गए भाग गए बाबू। गे भाई गे भाई ये ये तो ये है ये सुनो ना गे माय गे भाई कथी भए गेल एकरा कथी कर रहल छै लोग ये ये उठू ना ये हे भगवान ये के सब छियै ये गे बाबू ये ये लोग सब यहाँ ये कनी देखो ना कथी भ गेलै एकरा सांप काटि लेलकै कि कथी भ गेलै भगवान ये लोग सब ये गे माय कोई आइबो नहीं करी ये उठो ना उठो ना ये ये लोग सब के छियै की भेलै की भेलै की भेलै देखो देखो कथी भ गेलै पता नहीं मर जा एकरा की भऽ गेलै सांप काटि लेलकै कि कथी काटि लेलकै पता नहीं बेहोश है एकदम चित छौड़ा के तऽ नाड़ियो नहि चलै छै। नाड़ियो नहि चलै के माये मर गेलै के हमरा बुझाइए ई सरबा आम तोड़ि के खाइ छलै बुझाइए आ खेलकै आ चलि गेलै। आब हम कथी करियै पक्के ही आम खेने छी दवाई छिटलियै खा गेली साला जीते ही। कुछ करू ना कुछ करू ना कुछ करू ना मर जाता है। आब की करिए हम कहू तऽ गही बुढ़वा लोग की कऽ सकै छियै असगरे। अहाँ तऽ ज्ञानी आदमी छी करू ना कुछ ना कुछ करू ना कथी देखै छी अहाँ मर जेतै। रे बौआ रे बौआ जीरो वो ना तऽ हम कते बाजी कैली कनी दोसर चीज करू ना। आब कथी करिए तऽ हे भगवान कनी छाती के दबि दियौ तऽ कनी छाती के दबियौ तऽ जोर से मर जेतै। आ मरि गेल हेतै तऽ मरिए गेल हेतै आ जी गेलै तऽ ठीके छै। के माय कथी भेल छलियै रे बौआ की भेलै बौआ? सांप काटल गए बिरनी कुत्ता आम के कन के चटलिया आ केना ने केना हम बेहोश भऽ गेली दर्द करे लागल। ककर गाछी कोन बुढ़ा के गाछी? एकरे गाछी तऽ हमरे छियै रे हम तऽ आइए खन ओहिमे दवाइ छिटने रहियै तऽ तू आबि के केना आम खा लेला तब बचि गेला छौड़ा रे। दवाइ छिटने छल चट्टा आइए तो अहाँके कोन को लाज शर्म नहीं हुआ है उ दवाई अखन मर जेती तऽ अहाँके मार हानि की केस लागि हमरा जेती। लाज हेतै हमर सब लोग तोड़ि लेलकै तऽ हमरा लाज हेतै हम दवाइ नहि छिटू। अहाँके कहऽ के चाही ने कि कैला दवाइ कहू छिटू। अहाँ हमर गिराहक छियै जे अहाँके कहू अखन कैला मर चोरा के जेती। खेलकै आ हमर अन्ने मरि जतियै सारा हमर मांग चोर सुना भऽ सब जेती तऽ चोर सब कहाँ दुन कैला पठेलियै हमर आम तोड़बै ले हम पठेलियै एकटा खा लेलकै तऽ कथी भेलै? चटनी खाय के मन छल करे। अरे तू हमरा कह एते दवाइ छिट के आम रखबो तोरा एते हिम्मत कैला छिटबै हमरे तोरा एते हिम्मत हमर आम जब तोड़ि ली कि फेंक दी अचार बनाऊ के हम बेच ली। चार चार छिट के तू तो आम के गाछी में आम रखबो तऽ नहि रखिए तऽ कथी करिए। अच्छा एगो बात हमरा समझ में नहीं अबैए अरे ओते दवाई छिटल रही तू खा के चोटा पहुँच केना गेलै अरे देखै छी देखै छी ऊपर मरि जैतै। ए मतलब ई मर जेतै हमर मांग सुना भऽ जेतै लाज शर्म नहीं बुढ़बा तोहर मरे के टाइम आ गेलै। केना बचला तू? कत केना बचलियै कनि के खेलियै खट्टा लगलियै मात्र चटबे केलियै खैबो ने केलियै बढ़िया से एते खट्टा आम रख जा दवाई छिट के रख जो गाछिए एक दिन गाछिए के जड़ में दवाई दे देबो। रे कैला नहि बजै छै केला नहि बाजब हम मरि गेलै तब हमर घरवाली अथी भऽ जेतै तब चोरी करबै तऽ मरबे करबै से हां से तऽ मार हानि के तोरा पर केस कऽ देतियौ बुढ़बा कहीं का। देखू रे एक दिन राति में अबै अब की करबी नून 5 किलो नून दे देबी का तो सुखा जाई। हां सुखा जाई तऽ कथी चलो अहू के रहे ना आम के भूखल कहती तऽ बाजार से नहीं आन देतियै। ताजा आम के चटनी खाए में बड़ बढ़िया लगी बाजार में ताजा रही नहीं तो मांग के दे देती। अहू से दर्द काट